दिल को धड़कना तुम्ही ने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। बाप रे, पंखा के की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, राति से चलबे नहि करै। मच्छर काटि के तऽ हमरा पूरा खून चूसि लेलक हन। कथी भऽ गेलै? मिस्त्रियो के देखेलियै, कहलकै हमरा बुते ठीके नहि होत। ओह, ई जरूर इहे में फ्यूज सब उड़ि गेल होतै आ कि मूसा घुसि के तार काटि देलकै अंदर में। मुसरी के बच्चा सब तऽ नहि एहिमे घुसल है। कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है, और हाथों में तेरे सनम हाथ मेरा हो। कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। देखै छियै लगा के चलते कि नहि चलते। देखै छियै लगा के चले है कि नहि। चले लगलै, चले लगलै, चले लगलै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै, चले लगलै। रे, कथी करै छही तू? पंखा ठीक करै छलियै माय गे। पंखा ठीक करै छली? हाँ। और तोरा काम काज नहि छौ, खाली पंखे ठीक करै के छौ? तऽ कथी करियै? हैं, कथी करियै? खेत पथार मे देखै के छौ। खेत पथार तऽ देखबे करबै माय गे। खराब भऽ गेल छलै, भरि राति मच्छर काटलक हन। भरि राति मच्छर के रोमे तऽ रोमे तऽ बुझियै हमर हालत खराब भए गेल। तोरा एनाहिते मच्छर भरि राति कटैत रहै छौ। तोरा आ तोरा बहुओ के सबके कटैत रहै छौ मच्छर। हमरा की मच्छर कटै है से कह ना। तू तऽ बूढ़ बुजुर्ग भेली ना, तोरा मच्छर काटो चाहे बिच्छू काटो चाहे टुट्टी कटो, तोरा कोई असर नहीं होय वाला हो। आ हमरा सबके तऽ अभी जिंदगी जिए के है ना। रे, ठीके कहै है। तोरा एकोटा से जे पोसली है तऽ आब हमरा मच्छर काटे कुछ काटे बा, तोहर देह कोमल के हो आ हमर देह राठी पराठी है। नहीं, ठीके कहै, तोरा बहू के नहि काटू, बुझलिही ना? की कहै छी तू, कह ना। हम ई कहै छियै जे सुति कऽ जे उठलिही आ पंखे ठीक करऽ लगलियै तऽ काम धंधा जे भी देखै लए की केना छै नहि छै, तब आइ मौगियो तेहने छौ, तहूँ तेहने छै, सब एके रंग। की कहियो, खेती में जे कोदारि पारि ले। कोदारि पारि नहि जेबही तऽ काज जे करै छली से काज छोड़ि कऽ बैठल छी, से काज के देखै लए जेबही कि नहि? की भेलौ, नहि भेलौ? किया पंखा ठीक केने से तोहर पेट भरि जेतौ? साँझमे नहि ठीक कऽ सकै छली, दिनमे नहि ठीक कऽ सकै छली, बड़ा बड़ा ठीक करऽ लगलियै। तऽ की करियै हम? जो ने काम में छुट्टी रहल ओकरा देखेगा ना जे काम है कि नहीं, पाई है तब ना कुछ करवाही। एना खा लेबही? ठीक, हम जाइ छी। जो, भरि दिन एतबे कर रहल है। ई मौगी कतऽ गेलै? भरि दिन रहै सिंगार कटार करैत, काम धंधा के कोनो अथिये नहि छै। अपना घर हम बाहर बर्तन की एते हल्ला करै छथिन माँ? की भेलनि? हमरा कथी लए करै छै? ओ सुति कऽ पंखा ठीक करै छै। अहाँ कथी करै छलै? लिपस्टिक पाउडर सब चीज लेप लाप कऽ एली हन कतऽसँ विदेशसँ, जेना अंग्रेज के कन्या उठि कऽ एली हन तेनाहिते लगै छी। एगो कि मिथिलांचल जकाँ बुझाइ छी जे मिथिलांचल के बेटी पुतोह केना रहै छै, नहि रहै छै। ऑर्केस्ट्रा वाली जकाँ हरदम पाउडर स्नो सब अथी सब थोपि लै छी सब चीज। माँ, एना की लए बोलैत छै? आँय, लोकके बेटी पुतोह सिंगार पेटार हर चीज करै छै तऽ साउस माय खुश होइ छै। ई केना हर समय बोलैत रहै छै? भोरे उठि कऽ कार आनैत कैं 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 करैत रहै छथिन। ओ ठीके कहै छै, हमही कागा जकाँ के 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 करैत रहै छी। अहाँके अंगना घर बर्तन बासन एहि सब पर, खाना पीना की बनतै ताहि पर ध्यान नहि है, लेकिन ई ध्यान ये खाली लिपस्टिक पाउडर आइलाइन कतऽ से लगायब। तैयार भऽ गेली, जाब शॉपिंग करै लए। माय, हम केला जेबनि शॉपिंग करै ला? ई बूढ़ पुरान छथिन, ई नहि काम काज करि सकै छथिन। अंगना घर तऽ एखन करै वाला छेबे करथिन, बर्तन चौका सब करै वाला। आँय, बहुत हेतनि तऽ हम बैठ कऽ एकटा दालि भात बना देबै आ रोटियो नहि हेतनि हमरा ओते काल बनेना, अहाँ खुद बनाथिन। एखन तऽ छेबे करथिन बनबै वाला। साफ कऽ थप थप बूढ़ थोड़े भऽ गेलखिन हन। अच्छा, रोटी हम बना कऽ दिअ केला? अहाँके बाप के नौकर छी की हम? हैं, रोटी बना कऽ हम दिअ? रोटी माय बनेने नहि सिखेलक? सीखू आ बनाउ। हम किया बना कऽ देब रोटी? रोटी हिनका हम बना कऽ दिअ, खेनाइ बना कऽ हम दियन ठूसै लए? ई भरि दिन रहथिन हाय हेलो करै पर। हम केला करैत रहबै? बेटोके हरदम चढ़बैत रहै छथिन, हर समय अथी करै छथिन। हमरो एना को केलकै हन आ सबके साउस माय छै के छै? बूढ़ पुरनियाके काम भेलै जे हर समय नॉर्मल से रहतै कि हरदम लगै छै आबै छै तऽ बेटे पुतोह पर चढ़ल रहै छै? बेटा पुतोह पर कथी चढ़ल रहै छियै हम? ई बुढ़िया ओहिना झर झर करैत रहतै। बुढ़िया अहिना झाड़ झाड़ करैत रहै छै। हिनका खाली ठूसै लए कऽ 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 दिअ ने, हम अलग लगा ई घरमे खेती।